नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और आइ हम कोनो विवाहके भोजमे नहि आयल छी, नहि कोनो मुण्डनके भोजमे आयल छी। आइ हमसब एलहुँ हन इन्द्र पूजा, इन्द्र पूजाके उपलक्ष्यमे आइ एतऽ प्रोग्राम अइ और हमसब अखन जे छै से सब कलाकार एतै उपस्थित छी। प्रोग्राममे जाइसँ पहिले जे एतुका कमिटी मेम्बर छथिन ओ सबके भोजन करा रहल छथिन और जे अपने दृश्य देख रहल छियै ई भोजनके दृश्य छै। देखियौ फोफी जी भात दालि तरकारी एकदम जे छै से लऽ रहल अइ। चूना लाल जी सेहो छथि एहि साइडसँ, देख लियौ चूना लाल जी सेहो छथि बैसल और भात दालि तरकारी एकदम जे छै से पत्ता पर भरि लेला हन। तरकारी पापड़ है। की कहलियै? भात दालि तरकारी पापड़ तक है। हाँ, पापड़ के किया छोड़ देने छलियै अहाँ? हाँ। और देख लियौ कते सुंदर पवित्र खाना छै, चावल दालि सब्जी पापड़ तिल अखन आबि रहल छै सामान सब। और जते कमिटी के मेंबर छथिन देख लियौ इम्हर सब गोटे लागल छथिन कलाकार सबके सेवा में और कते खुशी लगै छै। और इम्हरो छथिन बहुत गोटे, ई कमिटिए के छियन अपने सब, सब गोटे। तऽ ई जगह कोन पड़ै छै और कहिया से प्रोग्राम चलि रहल छै, कनि बतेबै एहि बारे में। सबसे पहिले तऽ अहाँ जते टीम यऽ हमरा इन्द्र पूजा समितिके तरफसँ अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे एहिठमा अहाँ सब पधारलियै। ई मेला जे इन्द्र पूजा छै हमरा सबके लगभग 55 66 55 56 सालसँ लागि रहल छै। एबरी 56वां साल हमसब इन्द्र पूजा मना रहल छियै आ बहुत शान्तिपूर्वकसँ मनै छियै। अनेको रङ्गके कार्यक्रम एहि मेलामे हमरा सबके आबि चुकल छै। एहिबेर हमरा सबके अवसर मिललै जे चुनालाल जी छथिन जे एखन यूट्यूबर पर बहुत फेमस भऽ चुकल छथिन आ बहुत लोक चॉइस कऽ रहल छथिन हिनकर। ताहि दुआरे हमरा सबके इच्छा छल जे एकबेर हमरो ग्रामीणमे आबिके चुनालाल जी अबितै, हमरा दर्शक बिन्दके 10 गामके लोकके स्पष्ट सामनेसँ जे होइ छै आदमीके देखैके एकटा खुशी से व्यक्त करै छै। देख लियौ दर्शक बंधु, जतेक गोटे छै सब नवयुवक छथिन और हिनका सबके मनमे कते उल्लास छै कि अपन क्षेत्रके, अपन मिथिलाके, अपन मैथिलीके जे कलाकार छथिन हुनका आगाँ बढ़ाबऽमे लागल छथिन। पैसा दऽ कऽ तऽ अनेको कलाकारके बजायल जा सकैए। भोजपुरीमे बहुत सारा छै आ भोजपुरीमे बहुत चीज चलै छै, लेकिन अपन मिथिला मैथिलीके प्रति कते स्नेह छनि, कते प्रेम छनि कि मिथिलामे मैथिली कलाकारके बजेलखिन हन और एते सम्मान कऽ रहल छथिन। और सब गोटे मिल कऽ हिनका सबके देख लियौ भोजन करा रहल छथिन। और हिनकर कमिटीके मेम्बर सब देख लियौ जते छथिन, इम्हर करी लगाउ, जते गोटे छथिन देख लियौ सब नवयुवक छथिन। ई सब गोटे दिन राति लागल छथिन और करीब 5-6 दिनसँ भऽ रहल छै ई मेला। आइ 6ठम दिन छै और हमसब सबसँ अन्तिम दिन एलहुँ हन और हमसब बहुत भाग्यशाली छी कि एतऽ अबऽके मौका मिलल और एतऽ दर्शन करब, हमसब पूजा भी करब। और प्रोग्राम पीछे भऽ रहल छै, प्रोग्रामोके अपने सब देखायब, ब्लॉगसँ अहाँ सब बनल रहब। और ई बतेबे केला कि बहुत पहिलेसँ एतऽ होइ छै, 50-55 सालसँ एतऽ भऽ रहल छै। और हमरा सबके नहि पता छलै कि एक दिन हमहूँ एहि धरती पर एतऽ पहुँचब एहिठाम। बहुत बहुत धन्यवाद कमिटीके जते मेम्बर छथि जे हमरा सबके एतऽ बजौला। और देख लियौ ढोरबा जी कहाँ गेला, ढोरबा जी बुझाइ चपनाइ शुरू कऽ देलक की। देख लियौ ढोरबा जी, हाँ। केहन जगह लिअ, माइक पकड़ू, बतैयौ अपने कनि एहि जगह के बारे में। जगह बड़ नीक लागि रहल यऽ। एहि इलाकामे हमसब तऽ पहिल बेर एलहुँ हेँ और आइ जे है धमगजरी प्रोग्राम हेतै। अपने सब जे है यदि हमरा देखऽ लए आयल है भीड़ भड़क्कामे मेला ठेलामे तऽ आइ जे अपन अपन जगह छेक कऽ रहू और बढ़िआँ कार्यक्रम हेतै। दंगली एकदम जे है दिल मन मारि कऽ बैस कऽ हमर कार्यक्रम देखू। और एतबे नहि, अहाँके झूना लाल के मिला रहल छी, देख लिअ, देख लिअ झूना लाल जी, ढोरबा जी के बगले में झूना लाल जी बैसल छथिन और धऽ के राति भरि करकरेथिन। की तैयारी छै? तैयारी एते छै से एकदम धूमधाम से खुशी से एकदम। आइ ई ग्रामीण सब कते उत्साह में छथिन कि चूना लाल के, झूना लाल ढोरबा के बजेलहुँ हन, तऽ अहाँ सब खड़ा उतरबै ने हिनकर? हाँ, हाँ, हाँ। आँय? जे हेतै सब पूरा करबै एकदम। पूरा करबै? हाँ। तैयारी में धूम धमाका हेतै ने? खूब एते ने धूम धमाका हेतै, सब पहिले अहाँ कुछ खा हेतै। कऽ कनि टेस्ट बताउ पहिलुका खाना, पहिले अहीं उठाउ, कियाकि अहाँके कर जे छै से सबसँ नमहर छै। जा, हाँ चलू उठाउ। की सरकार तरकारी खा कऽ देखियौ कनि। ए, तरकारी बढ़िया बनल यऽ एकदम। अहाँ तऽ भाते दालि खेलियै हन। नहि, तरकारी खेलियै, नहि। अच्छा, केहन छै तरकारी के टेस्ट? टेस्ट तऽ बढ़िया यऽ, लागै छै मांसे छै। अरे बाप रे बाप, चलू एकदम ई शुद्ध कहि देला जे बढ़िया छै। और हैया राघव जी सेहो छथिन। राघव जी, जी, जी। केहन लगलै जगह? बहुत बढ़िया जगह, एतुका सब गोटे के देखलहुँ, सबके बहुत बढ़िया। देख लियौ, राघव राज सेहो छथिन, मनसुखा सेहो अइ, आओर साथमे हमरा सबके टीमके सबसँ बढ़िआँ झाँकी जे छै से झाँकी मास्टर छथिन मुकाबला जी। आओर भैयाके की बात कहू, हिनकर तऽ देखबे करबै प्रोग्राममे, दुनू गोटे छथिन। आओर राति भरि आइ फेरो आइ सब पब्लिकके एकदम मनोरंजन करथिन। भैया, आइ रातिके की तैयारी छै? तैयारी सब एते आइ राति भरि जे छै से दर्शक सबके पूरा झुमाबऽ के छै। राति में एते खूब होते मरले धमगज्जर से समझ लियौ कि से बात छै। आदमी सब उठथिन नहीं, बैठथिन नहीं, एकदम सुति लेथिन। भक्ति में हम एकदम माहौल बनाबै के पूरा प्रोग्राम में एकदम छियै। जय जय सब मैया के कृपा रहते, आ सब यहाँ जते बड़ छोट भाई छथिन सबके कृपा आशीर्वाद सब गोटे रहते। बड़ा उत्साह से अहाँके जी। बजेला हन जे एतऽ एकदम जे हिनकर सबके प्रोग्राम बढ़िया रहते, ताहिमे कते खरा उतरबै अपने एकदम सब। खड़ा उतरबै, मैया के कृपा रहथिन, इनका बड़ छोट के सबके आशीर्वाद रहते तऽ एकदम जय जय रहते। दर्शक बंधु, हमहूँ भोजन के थाली पर बैस गेलहुँ हन और एतेक स्वादिष्ट खाना अइ जेना बुझाइए कि घरेमे बैस कऽ खा रहल छी। गोपी जी, केहन लागल खाना? बहुत नीक, सही में घर के खाना जैसे छै। की? हाँ, जेना कि घर के ही खाना होइ। सोनालाल जी दबा कऽ खा रहल छै, पकड़ू माइक। यो सरकार, गाँव के भोज नहि होइया तेहन फीलिंग आबैया। अच्छा। आ बैठलो सब गोटे तेहने छियै ने? आ बैसलो तेहने छियै। अहाँके सारू ओतऽ बैठल यऽ। हमर सारू फुटि गेल, एहि दुआरे फुटि गेल कि ओ सरुआइन के चक्कर में यऽ, ओ चाहैया एनिये से एनिये सासुर भइए आउ, ताहि दुआरे अलग है हमरा से। आब अखन से जोड़ी रहितै तहन तऽ हमहूँ चलि जैतियै एकरा सासुर। लेकिन अहाँके नहि यऽ जोड़ी? नहि, ओ अखन तऽ फुटकार लेलक अपन। तब चलियौ भोजन करू। सब गोटे भोजन करै छथिन और भोजन कऽ कऽ हम सब प्रोग्राम में पहुँचब और फेर ओतुका दृश्य देखायब जे कते सुन्दर प्रोग्राम हेतै भरि राति, और पूरा वीडियो अहाँ सब देखब, पूरा ब्लॉग के साथ अहाँ सब बनल रहब। कॉपरेट कऽ कऽ और आनंद भैया शुरू कर। आ भैया अहाँ सब जे महिला दिस आबि गेल छियै, आउ ने एहि साइड, हमरे यहाँ के परिवार छै ने, आइए। ये बात। चुनमुनिया तोहर चुनर कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनर। सब गोटे बैस जाए अपन अपन स्थान पर। भैया आप लोग थोड़ा आगे चल जाइए। रूप सलोना धमाल करै छौ। वाह, हमरे यहाँ के परिवार छै ने, आइए। अपना दुनू गोटा जे प्यार करै छियै तऽ की एनाहिते चोरा चोरा के हमर माय बहिन से आग्रह जे बैस जाए, बैस जाए, आग्रह दुनू बाद हाथ में जोड़ के आग्रह करै छी। कहानी।